एक बेर जोरगर सन थपड़ी बजबाक चाही भाई हरिमोहन जी के लेल। आ भऽ चले ने जिनका इंतजार में सब गोटे छियै, एक बेर सब गोटे कनि जोरगर सन थपड़ी बजबियौ तऽ सब तरफ से। ई रामलाल भैया के बजबऽ वाला थपड़ी नहीं है। एक बार सब गोटे कनि करकरा दियौ तऽ जोरगर सन। आओ वही थपड़ी के संग है मिथिला मैथिली के आन बान शान, मैथिली गुमान एक एक घर में बसै, एक एक दिल में जे बसै छै, और जिनका लेल ई सुंदर सन जनशाला ई मंच सजल अछि, और मंच पर आमंत्रित करी ओ सुंदर सन दृश्य के और ओ सुंदर सन कलाकार के आजुक डेट में कोनो परिचय के मोहताज नहीं। मिथिलांचल, सीमांचल, पूर्वांचल अनेकों राज्य में जाके अपन नामक परचम लहरौने छथि आ माँ मैथिली के झंडा बुलंद करने छथि। और मंच पर श्रीमान रामलाल भैया जी के मंच तक आमंत्रित करी और एक बेर जोरगर सन थपड़ी बजाए। आओ मंच पर आमंत्रित करी रामलाल भैया के, आइए बजाई मस्ती में। सब गोटे मिटगर से एक बार जोरगर से थापी बजबाक चाही सब तरफ से। एक बार अहूँ सब माँ बहिन गड़गड़ा दियौ तो जोरगर से थापी। ये बात एक बार गड़गड़ा के जोर से हल्ला करे जाइए तो आओ आज अहाँ सबके इंतजार के घड़ी के समाप्त करे। मीठे मीठे चलते रहने दीजिए ना, आप लोग चलते रहने दीजिए। भैया मेंटेन करके चलिए साउंड। आग्रह सब गोटे से बिल्कुल शांति बना कर रखियो, बिल्कुल एकदम शांति बना कर। एना करबै तऽ केने हेतै, अहाँ सब बढ़िया चलियौ। आए बड़ा कार्यक्रम को अपने सब शांत बनेबे, अपने सब भगवान छी, भगवान रक्षा करे छे, अपने सब भगवान तुल्य छी, अपने सब बौद्धिक सर्कल छी, अपने सब अपने आप में महान छी, अपने सब सब बिना अनुरोध कर रहा है, अपने सब कार्यक्रम के शांत बनाबियो, अपने सब सब बौद्धिक सर्कल छी, अपने सब महान छी। ए चैती दुर्गा माता के पूजा के शुभ अवसर पर एहिठाम पधारल गेल एहि दृश्य जे अपने सब देख रहल छी, हिनका सबके सीता माता के संज्ञा हम दै छियनि। हिनका सभक श्री चरण कमल में रामलाल कॉमेडी के टीम के तरफ से हिनका सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम। और अपने सब जे ई साइड देख रहल छी, अपने सब ई सबटा राम भगवान छी। संपूर्ण लोग राम भगवान छी आ राम भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी कहला के गेलखिन है। अपने सबके श्री चरण कमल में रामलाल के कोटि कोटि प्रणाम है, नमन है। आके ऐ सुंदर मेला में आइ चैती दुर्गा के शुभ अवसरे जे एहिठिना आमंत्रित दर्शक भगवान लोकनिक छी, अहाँ सब अपने आप में महान छी, अहाँ सब अपने आप में विद्वत लोकनिक छी, अहाँ सब अपने आप में एजुकेशन पर्सन छी। तैं विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबके जे एक कार्यक्रम के शांत बना के रखबे। अपने सब ई कार्यक्रम अपने सबके कार्यक्रम छी। हल्ला करबे और जे झगड़ा करबे तो अहीं सबके घाटा छी। आइ हम अहाँ सबके बीच छी, काल्हि खिना नहीं रहब। तैं अपने सब सुमधुर कए के हमरा से मनोरंजन लिअ और हम अपने सबसे आशीर्वाद लेब। आइ के साँझ, आइ के ई रंगीन रात अपने सबका अहाँ सब संगे जुड़ल जे अपने सब दैनिक जीवन यापन करै छियै, एही के लक्षित कऽ के एकरे केंद्र बिंदु बना के हम सब कॉमेडी प्रहार करब और अपने सब संगे भरि राति रहब। अपने सब संगे बहुत सारे गीत संगीत नृत्य बहुत सारे कॉमेडी सब अपने सबके बीच देखायब। हमरा आशा नहीं बल्कि पूर्ण विश्वास है जे अपने सब मर्यादा पूर्वक एहि कार्यक्रम के शोभा बढ़ेबे और आके एहि सांदर्भिक साँझ आके ई चैती दुर्गा पूजा के शुभ अवसर पर जे एहिठाम संपूर्ण आमंत्रित दर्शक भगवान लोकनिक सब छी, रामलाल कॉमेडी टीम के एक प्रोग्राम पर अपने सबका बहुत बहुत स्वागत है। हमरा संग में बहुत सारे जोरदार कलाकार पूजा जी जनकपुर वाली जी छथिन, तहिना ते हमर माता श्री हमरा साथ में छथि, तहिना तोताराम जी हमर भाई के रोल में छै, तहिना फेकना जी हमर भाई के रोल में छथि, तहिना इत्यादि कलाकार सब, अनिल जी, बहुत सारे कलाकार सब हमरा साथ में छथिन। अपने सबसे विनम्र अनुरोध करे चाहब, अपने सबसे कोटि कोटि नमन करे चाहब, एहि कार्यक्रम को अपने सब भव्यता के साथ सफल बनेबे। धन्यवाद, thank you very much. बढ़िया सा देखियो, धन्यवाद। भैया कनी कम कम। नमन करी वही माइट के हम जे गर्भ में रखलन सीता के, आ नमन करी वही माइट के हम जे गर्भ में रखलन सीता के, आ जनक जता छल हर चलौने धरती परम पविता के। और तही धरती सा, और तही धरती सा जन्म लेलखिन सीता, तहिए पाहुन राम और हम पूजा जनकपुर वाली करै छी। संपूर्ण दर्शक भगवान के हाथ जोड़ के और पैर छू के प्रणाम। आज हमरा सबके बहुत सौभाग्य के बात है कि अपने सबके समक्ष हमरा सबके उपस्थित होवा, अपने सबके दर्शन हेतु हमरा सबके एतेक बड़का सौभाग्य प्राप्त कैलो हँ। और बहुत सुंदर सुंदर कॉमेडी और नृत्य के लऽ कऽ हम सब चटपटादार कार्यक्रम मैथिली के अखन तक में अहाँ सब खास कऽ कऽ जे हमरा सबके मैथिली वीडियो यूट्यूब रामलाल जनकपुर वाली अन्य भी हमरा सब बहुत सारा वीडियो देख चुकल छी, मुदा अपने सबके लाइव स्टेज शो जे हमरा सबके कॉमेडी के जे जोड़ी जे अपने सब इतना सारा प्यार देने छियै, ओहि प्यार के अपने सबके परोसे खातिर समक्ष अपने सबके बीच में आबि चुकल छी संपूर्ण टीम के रामलाल जनकपुर वाली और अपने सबके रात भर मनोरंजन करब। ताहि दुआरे एकदम दिल के थाम के प्रोग्राम देखब और प्रोग्राम के सभ्य और भव्य बनावी, ये कहैत संपूर्ण टीम के साथ हम पूजा जनकपुर वाली पुनः अपने सबके प्रणाम करैत विदा चाहै छी। जय मिथिला, जय बिहार, जय भारत, धन्यवाद। हो एहन सुंदर ने कोनो ठाम यौ भैया, एहन सुंदर ने कोनो ठाम यौ भैया, सबसँ पावन ऐ धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन धरती पर मिथिला धाम यौ भैया। चलो शांत बना के राखू, जोरदार के साथ प्रोग्राम लाके आबि रहल छी। Thank you very much all friend, love you. बहुत बहुत धन्यवाद। आनंद आबि रहल छै ने सब गोटे के? आब एलै ने एनर्जी? जिसका मस्ती जिंदा है उसका हस्ती जिंदा है, और जिसका मस्ती खत्म हो गया वो बंदा जबरदस्ती जिंदा है। एकदम सब गोटे मस्ती में सुंदर सुंदर गीत संगीत के कार्यक्रम के आनंद ले आओ, करी सो करी के जोड़े और मंच पर किछु और अलग प्रस्तुति के संग अपने सबके समक्ष। और सब गोटे से आग्रह जब बिल्कुल शांति बना के आज के कार्यक्रम से आनंद लिया। आओ किछु क्षणक बाद रामलाल भैया के सुंदर सुंदर कॉमेडी देखबाक अवसर भेटत। आओ चली किछु सुंदर सन एगो दूगो नृत्य, ओकर बाद के सुंदर सन गीत संगीत सेहो अपने सबके बीच में राखब और सब गोटे एकदम आनंद से मस्ती से रहियो। चेने आओ भैया, अहाँ सब छियै ने मस्ती में एकदम दनादन सब गोटे? आ सगर राति संग देबै ने? कहै छै रावण सा कहर नहीं देखा और सांप सा जहर नहीं देखा, कि रावण सा कहर नहीं देखा और सांप सा जहर नहीं देखा। आओ कहै छै रावण जैसा कहर नहीं देखा और सांप सा जहर नहीं देखा, हजारों शहर में घूम आया और ये धमसैन की धरती जैसा मैं कहीं श्रोता नहीं देखा। एक बेर जोरगर से थोपड़ी बना दियो ना अपना सब लेल। कहल गेल छै जे पत्थर के पीस के कखनो मैदान नहीं बना जा सकैया और एहि श्रोता के कियो हरा नहीं सकैया, एहि धरती पर कोनो माई के लाल पैदा नहीं भऽ सकैया। एक बेर अपना अपना सम्मान के लेल आओ कॉमेडी के करी से करी के जोड़ैत और मंच पर एगो सुंदर सन रामलाल कॉमेडी के माध्यम से सुंदर सन कॉमेडी परसी अपने सबके बीच। आओ एगो सुंदर सन नृत्य परसी और मंच पर आमंत्रित करी अनिल और पार्वती का और गीतक बोले पिया पिया। एक बार जोरदार सन थपड़ी बजबाक चाही। आओ ओ सुंदर सन प्रस्तुति और सुंदर सन नृत्य से सब गोटे आनंद ली और धीरे धीरे जो रात जवान हेतै, कहै छै बड़ा नीक जाय माहौल बनल अछि, आइ सुंदर सन ई राति सजल अछि कि कुछ सिखबाक कला होइ छै, किछु पढ़बाक कला होइ छै, सबटा ने गढ़बाक सोनार के कला होइ छै। जोड़ी तऽ जोड़ी जते जोड़ी सिकरी ओते नमहर होइत अछि, गहना पहनबाक कला होइ छै लेकिन झमकेबाक कला केकरो केकरो होइ छै, होइ छै ने? कहब तऽ अखन दिनक सूरज लाबि देब, कहब तऽ अखन रातिक चांद लाबि देब। यो गमकैत दमकैत गुलाबी श्रोता एक बेर जोरगर से थपड़ी बजाबी अहाँ सब तऽ मंचक शान लाबि देब, एहि मंचक गुमान लाबि देब। अब भैया प्ले कऽ दियौ।